सर साल भरि हम तोरा सिखबै छियौ। सर कहलियो 15 16 के नीचे तऽ प्लस लऽ के उठाइए ना। हाँ हेलो, हाँ आई गाड़ी अहाँके पक्का दऽ दै छी। एह बहिन चोदी, तऽ गाड़ी वाला परेशान कऽ देने यऽ। पहिले एकरे काम करऽ दे। हटा रे रामू। हाँ मालिक। रे, ई गाड़ी वाला फोन केने छलै, साँझ तक ई गाड़ी वाला के गाड़ी दे के ला तऽ 15 16 रिंच ला तऽ कनी। हाँ लिया मालिक। सर साल भरि हम तोरा सिखबै छियौ। सर कहलियो 15 16 के नीचे तऽ प्लस लऽ के लिया मालिक। ला जो देखियो एहिमे की होता है। 17 18 के रिंच नहीं मिले छै। रो भाई, 3 साल पहिले तऽ ई गाड़ी ठीके केने छलियै, एहि गाड़ी के फेर की भऽ गेलै? रामू। हाँ मालिक। अरे की कंप्लेन छै? एनिया तऽ कनी। ऊ आयल छलै के बुझलियै, गाड़ी लगा देलक आ कहलकै कि मालिक होतो ना तऽ कहन के स्टार्ट में कनी प्रॉब्लम छै, से देख ले। अच्छा, कनी 12 13 रिंच ला तऽ। एगो बात कहू मालिक? हाँ, कही। 3 साल से तऽ अहीं ला हम काम करै छी। आइ हमरा गाड़ी कनी ठीक कर दिअ ना। अहाँ जगह पर हम अबै छी, हमरा जगह पर अहाँ आउ ना आइ। ठीक छै, आइ तू ही गाड़ी ठीक कर, चल। रे, 17 18 के दिन पकड़ा तऽ कनी। आ मंगलियो 17 18 के रिंच आ देला के हथौड़ी। रौ सार, गेलियो आ बंदूक रखे ला तऽ सार दरोगे बनि गेलै। अच्छा।